मामला आम लऽ कऽ भेल छलै 10 दिन पहिले। एहिसँ पहिले आम तोड़ि कऽ ओ घर ढुका लेने छलै। जे किछु बाँचल छलै से जे मर्डर भऽ गेल से ओ से कोदारि पिजा कऽ एलैए, घरसँ निकललै, बान्ह पर चढ़लैए, पाछुएसँ मालके कोदारि दू फाँक कऽ देलकै विजय यादवके। विजय यादवके कऽ देलकै तऽ ओकर मम्मी दौड़लै, मारि देलक रो बाप रो बाप रो, कि ओकरा माइयोके काटि देलकै, मायके। हँ, मायके काटि देलकै तऽ बेटियो एकटा समरथ छै, ओहो दौड़लै जे हमरा मम्मीके मारि देलक ओ। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम मधुबनी के सदर अस्पताल के पोस्टमार्टम में छी और पोस्टमार्टम में छी। हमरा सबके जानकारी के लेल बता दू, हमरा मधुबनी में बहुत तरह के एहन तमाम एहि बीच में घटना सब आबऽ लगलै। घटना अहाँ सबके दिनो दिन घटि रहल है और मधुबनी में देख रहल छी एकटा रिकॉर्ड कायम भऽ रहल छै जे मधुबनी में आए दिन घटना हो जा रहल है। उहे घटना के लेल अभी बता दी, भैरव थाना अंतर्गत के काको पंचायत के झौआ गांव में एक दिन दहाड़े कुदाल से एक छोट आम के लऽ के, आम के विवाद के लऽ के, आम के बंटवारा के विवाद के लऽ के एक विवाद भऽ जाइ छै, जाहिमे कि माय और बेटा के कुदाल से काटि कऽ हत्या कऽ देल जाइ छै। मौके पर हुनका दम निकल जाइ छै और कहीं ना कहीं अभी पोस्टमार्टम में आयल छै और कहीं हियाँ तऽ देख सकै छी हिनका परिजन सेहो एतऽ बैठल छथि। हुनको सबसे बात करब और पूरा तरह से जानकारी लेब जे ई भेलै केना। अपने के छियै? हमर भातिज छी। भातिज छै? कतऽ से आयल छियै? झौआ से। झौआ से। की भेलै मामला, की छै? मामला आम लऽ कऽ भेल छलै 10 दिन पहिले। एहिसँ पहिले आम तोड़ि कऽ ओ घर ढुका लेने छलै। जे किछु बाँचल छलै से जे मर्डर भऽ गेल से तोड़ि कऽ लेलकै। ओकर माय से मतलब फोन कऽ देलकै जे मर्डर केलकै तकरा। अच्छा, ये मृतक एगो नाम कथी है, माँ या बेटा के? एकर विजय यादव आ ओकर सोनी यादव। सोनी यादव। सोनी। सोनिया देवी। सोनिया देवी, हँ। आ जे मारे वाला छै, हुनकर कथी नाम है? ओकर सरोज यादव। सरोज यादव। कोनो एहिसँ पहिले विवादो छलै? कोनो विवाद नहि। फेर मामूली बात आम के लेल हँ। मारि भऽ गेल। हँ, आमे के लेल मामूली यही लए मतलब एलैए। भिनसरी घरसँ भैंस निकालके यऽ ओ से कोदारि पिजा कऽ एलैए, घरसँ निकललै, बान्ह पर चढ़लैए, पाछुएसँ मालके कोदारि दू फाँक कऽ देलकै विजय यादवके। विजय यादवके कऽ देलकै तऽ ओकर मम्मी दौड़लै। मम्मी दौड़लै, हमरा बेटाके मारि देलक रो बाप रो बाप रो, कि ओकरा माइयोके काटि देलकै, मायके। हँ, मायके काटि देलकै तऽ बेटियो एकटा समरथ छै, ओहो दौड़लै जे हमरा मम्मीके मारि देलक। ओहो खसलै, ओकरो पर दौड़लै। ओकरा पर दौड़लै तऽ ओ घरमे ढुकि कऽ अपन केबाड़ी लगा लेलक, ओकर जान बचि गेलै। दूटा के स्पॉट मर्डर कऽ देलकै। दूटा के स्पॉट मर्डर भऽ गेलै और थाना जे है पकड़ल गेलै? एक आदमी पकड़ेलै यऽ, सुनर यादव। जे मारऽ वाला छलै? मारऽ वाला तऽ मतलब दुनू बाप बेटा उएह छलै। तऽ बाप पकड़ेलै, बेटा भागि गेल छै अखन, हँ। एहिसँ पहिले लगैया कि कोनो विवाद भेल हेतै तब ने मारल? कुछ नहि। ओ काल्हि रातिमे तऽ अयबे केलियै। कोनो विवाद नहि, किछु नहि, ने हल्ला, ने हुच्चर, ने गारा, ने गाड़ी, किछु नहि। किछु नहि। किछु नहि। शुद्ध कऽ आयल छलै कटैये वास्ते आ आ जड़ि यऽ आमे लऽ कऽ अछि। पहिले आम उएह तोड़लक, जे किछु बाँकी छलै से ई तोड़ि कऽ लेलकै। ओहि खातिर उएह देखै छियै दू खण्ड कऽ एकरा काटि देलकै। माय और बेटा, बता दी कि जो दुनू आम के लऽ कऽ ओकरा कोदाल से पिजा कऽ लायल छलै, जे कोदाल से हम मकसद बना कऽ आयल छलै जे मामूली बात के लऽ कऽ आम कोनो मायने नहि रखै छै। आइ काल्हि के देख सकै छी, आदमी के मानसिकता दिनो दिन कम भेल जाइ छै जे माँ आम के लेल मारि देल जाइ छै। आ वएह आइ सदर अस्पताल में माय और बेटा दूटा जे एक घर से दूटा मौत भेलैया और दुनू के आइ पोस्टमार्टम में आयल छै। और कहीं ना कहीं मामला जे छै देख सकै छी, दिन दहाड़े और सबके बीच में काटल जाइ छै। एहन एहन घटना कहीं ना कहीं प्रशासन के लेल चुनौती बनि जाइ छै। और मधुबनी के बात करी छै, मधुबनी में आए दिन कुछ ने कुछ विवाद होइत रहैया। हमरा सबके मधुबनी में दिनो दिन हम कहैत रहै छी, अहाँ सबके कहैत रहै छी जे मधुबनी के ककरो नजर लागि गेल है। खबर चाहे मधुबनी में अखन ई है, भैरव थाना अंतर्गत के अखन जे माय बेटा के दुनू के काटल गेलै या एहिसँ पहिले मधुबनी में काल्हि चाकू चललै, चाकू से एक युवक के घायल कयल गेलै। ओहिसँ पहिले मधुबनी के राम चौक पर एक विवाद होइ छै। तऽ मत कहीं ना कहीं जे छै ई चुनौती होइ छै जे कि मधुबनी पुलिस के एक्सेप्ट करऽ पड़तै ने, ई चुनौती पर कहीं ना कहीं खाड़ हेबऽ पड़तै। एहन एहन आपराधिक गतिविधि हमर मधुबनी में होइत रहैया, जाहिसँ लोक सबके जीना दुश्वार छै और रहना दुश्वार छै। कि एहन एहन अपडेट अहाँ सबके दैत रहब, लेकिन की अहाँके लगैया जे एहन एहन घटना हमर मधुबनी में उचित है? एहन एहन घटना हमर मधुबनी में होनाइ जरूरी छै? एक छोट छिन आम के लेल, आम के लेल माय और बेटा के कोदाल से काटि देल जाइ छै, ई बहुत बड़का बात छै। और ई वीडियो के अहाँ देख रहल छी, कृपया कऽ के शेयर कऽ देबै। बहुत बहुत धन्यवाद।